आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। आइ समसामयिक राजनीतिक विषय में बातचीत करऽ जा रहल छी। तखन अतिथिक रूप में आयल छथि मध्य प्रदेश के निवर्तमान प्रदेश प्रमुख तथा राजनीतिक विश्लेषक डॉक्टर राजेश अहिराज। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत। धन्यवाद। नमस्कार। राजनीतिक विषय, समसामयिक राजनीतिक विषय में बातचीत अपने से करब और विशेष कऽ मधेशके विषय केन्द्रित भऽ कऽ जे पछिला घटनाक्रमके बात कयल जाय तऽ एकटा जे रेशम चौधरीके बात आबि रहल छै, हुनका फेर सर्वोच्च अदालत जन्म कैदके फैसला किछु कही तऽ सदर कऽ देलकै। एहिपर जे नागरिक उन्मुक्ति पार्टी छै ओ नेपाल बन्द धरिके कार्यक्रम आनि लेने छै, घोषणा कऽ लेने छै, विभिन्न ठाममे प्रदर्शन सेहो कऽ रहल छै। तऽ अपनेके की लगैए कि जाहि हिसाबसँ एहिमे दूटा किता छै, केओ कहै छै नहि रिहा कऽ देबऽके चाही, केओ कहै छै नहि ठीक केलकै जे केलकै से, एहन बात सब आबि रहल छै। आ दोसर बात एकरा अहू हिसाबसँ जोड़ल जा रहल छै कि मधेश प्रतिके विभेद जे कायम छलै, नस्लीय विभेद, तऽ तकरे एकटा निरन्तरता है सेहो कहल जा रहल छै। देखियौ, अदालत प्रमाण देखै छै जे फाइलमे मौजूद छै और अदालत भावना नहि देखै छै। रेशम जीके सवाल पर रेशम जी खुद सर्वोच्चके फैसलाके हम आदर करै छी और पुनरावलोकनके लेल हम आगू बढ़ब और सर्वोच्चके फैसलाके प्रति टीका टिप्पणी नहि कयल जाय कहि कऽ ओ खुद प्रेस विज्ञप्ति सार्वजनिक केलखिन। तऽ हम अपनेसँ एहि विषयमे सहमत छी जे न्यायालयके फैसला सब एहि देशमे खास करके राजनीतिक फैसला सब के परिणामके रूपमे देखल गेलैए जे आम नागरिक सन्तुष्ट नहि छै। मधेशक लोक सबके ई लगै छै जे एहि देशमे कानूनके प्रयोग समुदायके आधारमे होइत एलैए। एहि देशमे एकेटा मुद्दा, एकेटा कुकर्म वा एकेटा अपराध, एके किसिमके अपराध कोइ मधेशी कयलक तऽ ओकरा एक किसिमके सजाय, कोइ पहाड़ी कयलक तऽ ओकरा उन्मुक्ति। जेना अपने देखबै तऽ जयप्रकाश गुप्ता जी संचार मंत्री रहते काल हुनका हथकड़ी लागल छलै, पकड़ल गेलै। तऽ जोन आधार पर हुनका कार्रवाई कयल गेलै वा जोहन किसिमके भ्रष्टाचारके मुद्दा पर हुनका कार्रवाई कयल गेलै, ओहि आधार पर बाँकी सांसद मंत्रीके नहि छोड़ल गेलै। हुनके सङ्गे मुद्दा लागल छलै अपनेके गोविन्द राज जोशी लगाके लोक सब पर, जे अबहियो तक ओकर फाइल नहि भेटै छै, ओकरा कार्रवाई नहि होइ छै। एहन बहुत लोक सब छै जे एके किसिमके मुद्दामे अगर मधेशके लोक छै तऽ ओकरा पर जल्दी फैसला हो जेनाइ वा फरक व्यवहार देखाइ देनाइ। नागरिकके पर्सपेक्टिवसँ अपने हम बतबै छी, अन्तर्राष्ट्रीय दबाव, राष्ट्रीय दबाव, राजनीतिक दावपेच अपना जगह पर छै, लेकिन न्यायालयके प्रति साझा भावना मजबूत रूपसँ नहि बन पड़ैए। एहि विषयमे देश भरके न्यायाधीशके गम्भीर होइके चाही। राजनीति आ अपराध अलग विषय छै। लोक की देखै छै मधेशके आँखिसँ अगर देखल जाय तऽ लोक कहै छै जे अपनेके रेशम चौधरी जी वाला घटना जे छै ओहिसँ तऽ भारी घटना भेल छै माओवादीके ख्यालमे, ओहिसँ भारी घटना सब भेल छै गौर घटना, ओहिसँ भारी घटना भेल छै मधेश आन्दोलनमे 117 टा मधेशीके बलि प्रदान भेल छै। तऽ एहि सब विषयमे न्यायालय किया नहि बजै छै? किया न्यायालय अमुक नेताके विषयमे मौन छै वा किया न्यायालय अमुक नेताके विषयमे जल्दी फैसला करै छै? मतलब अपने मानै छी, अपने अधिवक्ता सेहो छियै, तऽ ताहि दुआरे से अपने पूछि लिअ कि अपने ई बात मानै छी कि जे न्यायालय छै नेपालके ओ कतहु ने कतहु रङ्गके आधारमे फैसला सेहो करै छै, नहि कि कागजके आधार? साझा नहि भऽ पड़लैए न्यायालय। न्यायालय सबके मतलब वएह भेलै ने, पहाड़ीके, मधेशीके, दलितके, जनजातिके, महिलाके। न्यायालयके आधार कानून होइ, कानूनी राज्यके लेल न्यायालय खड़ा होइ वा गर्वके साथ कहल जाय कि फलना न्यायाधीश छै तऽ ई अन्याय नहि हेतै, अथवा फलना प्रधान न्यायाधीश छै तऽ एहि देशमे समुदायके आधार पर कानूनके प्रयोग नहि हेतै, एहन अवस्था नहि छै। जेना जनकपुरके देखल जाय तऽ संजय शाह जीके सवालमे एक किसिमके व्यवहार देखाइ दै छै। अपराध तऽ अपराध छै, सजाय होइके चाही, लेकिन ओहिठाम बैंक लूटनिहार, ओहिठाम अपनेके 17,000 नेपालीके हत्या करनिहार, ओहिठाम अपनेके विभिन्न पार्टीमे लागि कऽ विभिन्न किसिमके जघन्य अपराध करऽवला सब कि अखन तक कतहु कोनो सुनवाई नहि छै, ओकर मुद्दा पेंडिंगमे छै। तऽ कोनो व्यक्ति मान लो फरक नस्लके छै वा फरक समुदायके छै अथवा फरक पार्टीके छै अथवा कोनो पार्टीके अध्यक्ष छै, तऽ ओकरा लेल न्यायालयके गति कछुआ जकाँ, केकरो लेल न्यायालयके गति शेर जकाँ। एना कयलासँ न्यायालय अपना जगह पर ठीक हेतै, लेकिन ओकर समाजमे जे प्रभाव पड़ि रहल छै एहिपर देश भरके न्यायकर्मी सबके गम्भीर होबऽके चाही। समाजमे गलत प्रभाव पड़ि रहल छै, सबके फैसला होइके चाही। अपराध और राजनीति अलग अलग विषय छै, एकरा अलग अलग रूपसँ देखऽके चाही। राजनीतिके अपराधीकरण और अपराधके राजनीतिकरण नहि होइके चाही। कोनो भी पार्टीके लोग होय, कोनो भी ओहदाके लोग होय, व्यक्तिके प्रोफाइल नहि, ओकर अपराधके फाइल देखऽके चाही। न्यायालयमे एहन लोग होइके चाही वा एहन व्यवहार होइके चाही कि कोनो न्यायाधीश कतहु सड़क पर भेटे तऽ लोग गर्वके साथ, आदरके साथ सम्मान करे, एहन वातावरण बनैके चाही। एहि विषयमे एकटा इहो चीज कहल जा रहल छै कि लाल आयोगके प्रतिवेदनके बात करी तऽ 5 साल 3 महीना, 5 वर्ष 3 महीना बीत चुकलै लाल आयोगके प्रतिवेदन नेपाल सरकारके बुझौला, लेकिन अखन धरि सार्वजनिक नहि भेल छै। कतौ ने कतौ ओ प्रतिवेदन सार्वजनिक नहि भेलाके कारण सर्वोच्च अदालत या उच्च अदालत कही, कोनो भी अदालत जे ओहि हिसाबसँ ओहि प्रतिवेदनके ऑन करितियै या ओहिके देखतियै की छै, नहि एकटा प्रमाण सेहो भऽ सकै छलै ने ओ प्रतिवेदन, ओ प्रतिवेदने सार्वजनिक नहि भेलै। ताहि दुआरे ई केस सब आबि रहल छै। एक किसिमसँ रेशम चौधरीके बात करी, ताहिके बाद लक्ष्मी महतोके बात करी, नहि सांसद लक्ष्मी महतोके जे हुनको पर एहने किसिमके मुद्दा चलि रहल छै। तऽ ई समग्र जे मधेश आन्दोलनसँ सम्बन्धित विषय सब छै तऽ न्यायालय जे है विपक्षमे फैसला कऽ रहल छै, एकर कतहु ने कतहु कारण ई छै कि प्रतिवेदन जे हिसाबसँ सार्वजनिक होबऽके चाही से नहि भऽ सकलै, कतहु ने कतहु एहिमे त्रुटि देखल गेलै। देखियौ, नागरिक हत्या के कोनो भी रूप से राजनीतिक कर्म के आधार नहीं मानल जा सकै छै, चाहे कोई करे, चाहे कांग्रेस के लोग करे वा एमाले के लोग करे वा माओवादी के लोग करे वा मधेश आश्रित दल के लोग करे। नागरिक हत्या राजनीतिक आधार नहीं भऽ सकै छै, ओकरा कोनो भी रूप से जस्टिफाई नहीं कयल जा सकै छै। दोसर गप की छै जे देश तऽ जनता के छै, संविधान में भी नागरिक के सर्वोच्चता कायम कयल गेल छै, तो कोनो भी किसिम के प्रतिवेदन सरकार के नहीं नुकाबे के चाही। नागरिक के संपत्ति छै, ओकरा तत्काल सार्वजनिक करे के चाही। कम से कम लोग के पता तो चले जे एहिमे वास्तविक अपराधी की छै। ओहि प्रतिवेदन में प्रतिवेदन तैयार करे वाला में कतौ चूक भेल छै या प्रतिवेदन सही छै, इहो चीज के पता लगा के लेल सार्वजनिक तऽ होबाक चाही। देश तऽ जनता के छै ने। लेकिन पार्टी सब विभिन्न किसिम के आग्रह पूर्वाग्रह, राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय दबाव, विभिन्न किसिम के चल खेल, हम अहूमे सहमत छी जे एहि देशमे होवऽवला घटना सबमे नेपाली मात्रके लगानी नहि रहै छै। एहि देशमे होवऽवला राजनीतिक परिवर्तनमे नेपाली मात्रके लगानी नहि रहै छै। एहि देशमे होवऽवला नारा जुलूस, मुद्दाके उठान, मुद्दाके बैठानमे नेपाली मात्रके लगानी नहि रहै छै, एहिमे हमहूँ सहमत छी। लेकिन सब दिन एहि देशके अहिना तोड़ैत जाइ, बेचैत जाइ, बर्बाद करैत जाइ। आ देखियौ ने, एकदम छोट समस्या बढ़बै जाइ। हम अपनेके एकदम विषय बतबै छी, एकदम सरल विषय जे सामान्य गाउँपालिकाके स्तर पर निर्धारण कयल जा सकै छै। कोनो विद्यालयमे चोरी होइ छै, चीर चोरी, तऽ देखै छी जे अखन तऽ हरेक वार्डमे वार्ड प्रतिनिधि भऽ गेल छै, हरेक वार्डमे वार्डाध्यक्ष छै, हरेक गाउँपालिका नगरपालिकामे मेयर उपमेयर अध्यक्ष उपाध्यक्ष सब छै। अहाँ इसकुलमे चोरी करबै छी तऽ कोन समाजके बच्चा अहाँ बिगाड़ि रहल छी? अपने समाजके बच्चा बिगाड़ि रहल छी। चोरी कऽ कऽ पास भेल, कतबो नम्बर लाबै, जे विद्यार्थी चोरी कऽ कऽ पास हेतै ओही विद्यार्थी सबमे काल्हि न्यायाधीश बनतै, काल्हि पुलिस बनतै, काल्हि नेता बनतै, काल्हि कर्मचारी बनतै, काल्हि पत्रकार बनतै। तऽ जब अहाँ चोरके रास्तासँ एहि टाइपके लोग अहाँ जन्मा रहल छी तऽ ओ समाज काल्हि केहन निर्माण हेतै? जे विद्यार्थीके अध्ययन करबाक चाही, जे विद्यार्थीके ई कहऽके चाही जे फल्लाँ शिक्षक नीकसँ पढ़बै छै वा फल्लाँ शिक्षक अबै छै या नहि अबै छै, ओहि शिक्षामे अहाँ कांग्रेस, कम्युनिस्ट, मधेसी दल, फल्लाँ दल, जनमत, फल्लाँ चिल्लाँ अहाँ निर्माण कऽ रहल छी। तऽ जतऽ शिक्षाके विकास होइके चाही ओहिठाम अहाँ दलके विकास कऽ रहल छी। जे कर्मचारीके सेवा देबऽके चाही ओहि जगह अहाँ पार्टीके शाखा सब बना देले छी। जे वकीलके न्यायके लेल वकालत करैके चाही ओहि वकील सबमे अहाँ पार्टीके संगठन बना देले छी। जे पत्रकार आईनाके जगह जियऽके चाही ओकरा अहाँ लेंस बना देले छी। वह पत्रकार फलना पार्टीके है, ई पत्रकार फलना पार्टीके है। जे बुद्धिजीवी आईनाके जगह जियऽके चाही ओकरा अहाँ ज्ञान पापी बना देले छी, ई फलना पार्टीके बुद्धिजीवी, फलना पार्टीके बुद्धिजीवी, फलना पार्टीके बुद्धिजीवी। तऽ जब अहाँ जड़सँ लऽ कऽ फुंची तक ले दलीयकरण कऽ देले छी तऽ ओहि जगह पर न नागरिकके न्याय भेट सकै छै न देशके न्याय भेट सकै छै। कतऽ राजनीति करैके चाही आ कतऽ राजनीति नहि करैके चाही इहो प्रश्न नहि छै देशमे। ई न्यायके सवालमे जखन ई लाल आयोगके प्रतिवेदनके बात अबै छै कि ई अगर चलि अयतै तऽ बहुत किछु समस्या समाधान भऽ जैतियै आ भऽ सकै छलै रेशम चौधरीके जे सजाय भेटलै ओ सफाइ भेट जेतै कि, लेकिन ओ प्रतिवेदन सार्वजनिक नहि भऽ रहल छै। एहिपर स्टे ऑर्डर सेहो अदालत दऽ देने छै, अल्पकालीन स्टे ऑर्डर। तऽ अपनेके की लगैए जाहि हिसाबसँ 5 साल भऽ गेलै, लेकिन जकरा सार्वजनिक करबाबऽके चाही, एकटा तऽ भेलै करऽवला निकाय सरकार आ एकटा भेलै कराबऽवला, स्वाभाविक से कराबऽवला भेलै मधेश केन्द्रीय दल सब, जिनका मधेश जी अपने कहि रहल छी मधेश साथ आश्रित दल। अच्छा, तऽ ई दल सबके भूमिका अपने की देखै? 5 वर्षके अवधिके बात करी तऽ ई लाल आयोगके प्रतिवेदन सार्वजनिक कराओल जाय कहि कऽ जाहि हिसाबसँ दबाव देबऽके चाही, जेना अपने देखबे केलियै कि जनकपुर धाममे जखन ई साइकिलवला जे केस शुरू भेलै तऽ एहिपर विरोध भेलै, तऽ कि ओ पार्टी विरोध केलकै, एहिसँ प्रदर्शने भेलै। तऽ जखन अपन पार्टीके बात होइ छै तखन विरोध होइ छै, लेकिन एकटा समग्र मधेशके बात छै लाल आयोगके प्रतिवेदन, लेकिन एहिपर ओतेक दबाव किया नहि पड़ै? देखियौ, निर्वाचन आयोगमे भले ही मधेश आश्रित दलके दर्ता नंबर अलग अलग छै, कांग्रेसके अलग छै, एमालेके अलग छै, लोसपाके अलग छै, जसपाके अलग छै दर्ता नंबर, लेकिन अगर सारमे अहाँ देखबै, भावमे देखबै तऽ ई सब बड़का पार्टीके भातृ संगठन से ऊपर नहि छै। एकटा पार्टी एकटा बड़का पार्टीके लंगड़ी पकड़के जी रहल छै, दोसर दोसर बड़का पार्टीके लंगड़ी पकड़के जी रहल छै। ई सब सब दिन 63 64 के बाद अहाँ देखियौ एहन कोनो कालखंड नहि छै जे ई सब सत्ता से बाहर रहल है, कोनो न कोनो सत्तामे छै। एहन कोनो कालखंड नहि छै जाहिमे ई सब अपन दढ़ो उपस्थिति नहि देखेले छै। लेकिन काठमांडूमे मसाजवाद, मधेशमे समाजवाद, मधेशमे पहाड़ी विरोधी अभिव्यक्ति, काठमांडू पहुँचल तऽ ओही समुदायके नेताके जतऽ पैर भेटल ततऽ माथा पटक देलक। तऽ ई नेता सबके जे दोहरो भूमिका छै, मधेशमे उन्मादके राजनीति करै छै, जातीय राजनीति करै छै, धार्मिक राजनीति करै छै, मधेशके जनताके कहै छी छोड़बै नहि, ओतऽ जाइ छै तऽ कहै छै माय बाप अहाँ हमरा शरण नहि देबै तऽ हम कतऽ जेबै। तऽ कहियो एकटा मंत्रालय मांगि लेलक, कहियो 2टा राजदूत मांगि लेलक, कहियो 2टा GM मांगि लेलक, कहियो कहलक जे हमरा अख्तियारके मुद्दामे बचा दिअ, कहियो किछु कहियो किछु कहके एहि सबके कारणसँ एहि सबके कारणसँ जी रहल छै। एहि सबके कारणसँ प्रतिबंध सार्वजनिक नहि भेलै, कतहु दबाव नहि पहुँचलै, दबाव नहि दऽ सकै छै। अहाँ बड़का पार्टीके शरणमे अहाँ साँस फेरबै आ बड़के पार्टीके अहाँ विरोध करबै, नैतिकताके कोन आधार पर विरोध करबै? अहाँ चुनावके समयमे कांग्रेस खराब छै कहि कऽ पूरा मधेशमे कांग्रेसके विरुद्ध अभिव्यक्ति देबै आ जितलाके काल्हि भऽ कऽ सब सांसद वही कांग्रेस संगे मिलके सरकारमे चलि जेबै। मधेशमे एमाले बेकार छै कहि कऽ पूरा मधेशमे अहाँ उन्मुक्त हल्ला करबै, विरोध करबै, जितलाके काल्हि भऽ कऽ वही एमाले संगे एकेटा इशू नहि छै। नहि, हम बता रहल छी अपनेके, हम आ रहल छी, अपने ठाम आ रहल छी। हमरा बताओल जाओ कि मधेश आश्रित दल सब कांग्रेस संगे सरकारमे नहि रहलै, कि एमाले संगे सरकारमे नहि रहलै, कि माओवादी संगे सरकारमे नहि रहलै, कि राप्रपा संगे सरकारमे नहि रहलै, केकरा संगे सरकार? आ जब सब संगे अहाँ रहि रहल छी, छोटे पार्टी केला खोलले छी, किया धोखा दऽ रहल छी मधेशके? ओकरे संगे चलि जाउ ने। अहाँ विवाह करै छी एक आदमीके संगे, रहै छी दोसरके संगे, ई मुनासिब नहि छै। तऽ जब अहाँके सिद्धांत प्रश्न अइ, जब अहाँके नैतिकता प्रश्न अइ, जब अहाँके अड़ान प्रश्न अइ, जब अहाँके विचार प्रश्न अइ, जब अहाँके कार्यशैली प्रश्न नहि अइ, तऽ अहाँ कऽ की रहल छी? एकरा केना राजनीति कहबै? हम बताबी जे मधेशमे आबऽवला बजट के बर्बाद करै छै? कोनो बड़का पार्टीके लोक आके बर्बाद तऽ नहि कऽ रहल छै। मधेशमे साइकिलमे भ्रष्टाचार भेलै, जे बाजारमे चर्चा भेलै, के कहलकै? कोनो बड़का पार्टीके लोक तऽ नहि कहलकै। मधेशमे एतऽ जतऽ जाउ ततऽ सोख्ता समिति छै, जकरा हम उपभोक्ता समिति, जकरा हम उपभोक्ता समिति कहै छियै, ई सब सोख्ता समिति सब छै। ओहि समितिमे के छै? मधेशमे शिक्षा हरेक साल एहि पेमेंट सेहो नहि भेटै। एहि देशमे शिक्षाके स्तरमे सबसे पाछू पड़ल रौथर छै। रौथर कोन प्रदेशमे पड़ै छै? विदेशमे श्रमिक जाबैवला सबसे पाछू आगू छै धनुषा जिला। एहिमे कोन पार्टीके सरकार छै? हमरा बता दिअ, 63-64 के बाद एकोटा उद्योग मधेशमे खुलल हुआ? बूढ़ानीलकंठ जकाँ एकोटा स्कूल मधेशमे खुलल हुआ? धरान जकाँ एकोटा अस्पताल मधेशमे खुलल हुआ? एकोटा बर्न हॉस्पिटल जे होइ छै ने, तेजाब से जरा देलक, मटिया तेल से जरा देलक, एहन महिला सबके विषयमे एकोटा बहिन बेटीके पढ़ऽके लेल एकोटा महिला विद्यालय कतहु खुलल हुआ? हमरा बता दिअ। राजा महेंद्र के बनायल महेंद्र हाईवे और हुलाकी सड़क छोड़ कऽ एकोटा सड़क। सरकार तऽ ई कहै छै कि मधेश सरकार ई कहै छै कि केंद्र सरकार हम सबके अधिकारे नहि देलक तऽ की काज करू? कथी के लेल अधिकार दे तब ने काज करबै। मतलब घूस खाय के लेल अधिकार देलक, सरुआ बरुआ में तो नीचा ऊपर करे के लेल अधिकार केलक, जातीय राजनीति करे के लेल अधिकार देलक, बजट देलक, चेक काटे के अधिकार देलक, कथी अधिकार नहि देलक? नीक काज करे के लेल अधिकार नहि देलक। संसद के संसदीय विकास कोष में हम एहिठाम स्कूल बनबै कहऽके लेल अधिकार नहि अइ, आ खेते खेते अहाँके स्वागत द्वार जे लगबै छी ओकरा लेल अधिकार अइ? हम अस्पताल बनबै ओकरा लेल अधिकार नहि अइ, लेकिन मन्दिरमे, मस्जिदमे, चर्चमे लगानी करैके लेल अधिकार अइ अहाँके? हम महिला सबके शिक्षाके लेल एकटा महिला विद्यालय खोलब तकरा लेल अधिकार नहि अइ, गाछी रोपब तकरा लेल अधिकार नहि अइ, आ सब पोखरिके चारू ओरी ढलान कऽ के पोखरि सुखाबैके अधिकार अइ? जनताके नहि ठगऽके चाही। अखनीके समयमे कोनो भी जनता बुड़बक नहि छै, सब बुझै छै। मतलब हरेक सवालमे ठकि रहल से अपने कहि रहल छी, चाहे लाल आयोगके प्रतिवेदनके बात होइ, आइ जेना एहि विषयके बात करै छै तऽ एकेटा प्रतिवेदनके बात नहि छै, आओर एहन इशू सब छै जे मधेशके दल सब नहि उठा रहल छै या कतहु ने कतहु सुसुप्त छै। संसदमे एक दू बेर बाजि देलक, ओहिके बाहे कोनो एकटा एकटा औपचारिकता पूरा कऽ देलक से देखल जाइ छै। जखन अपना पड़ै छै, अपन कार्यकर्ता पड़ै छै, अपना कोनो हानि हुअ लगै छै, तेहन अवस्थामे दल सब फेर सड़कपर उतरि जाइ छै, ई तऽ देखल जाइ छै। नागरिकताके विषयमे वएह बात छै। नागरिकता विधेयक अखन तक किया नहि प्रमाणीकरण भऽ चुकलै? किया सड़क पर नहि आबि रहल छै मधेशके दल? हमरा अपने बताउ, अपने तऽ वरिष्ठ पत्रकार छियै, बहुत दिनसँ जनकपुरोमे छियै, कहियो अहाँके याद अइ जे मधेश केन्द्रित पार्टीके नेता सब जनकपुरमे डेलीगेशन लऽ कऽ केन्द्रमे गेल हुए कि मधेशके मे पानिमे आर्सेनिक छै, मधेशके बहिन बेटीके पढ़ा नहि पा रहल छी, मधेशके श्रमिक सब विदेश जा रहल छै, एहिठाम गर्मी बड़ बढ़ि गेलैए, बाढ़सँ परेशान छी, आगलागीसँ परेशान अखन तऽ पानिए नहि भेटै छै है ने? अहाँके ई जे हाईवे क्षेत्र छै ओहिमे पानिके अभाव छै। ई सबके समस्या समाधान करैके लेल राज्यके ध्यान देबऽके चाही। कहियो अहाँके याद अइ, कहियो अहाँके याद अइ जे मधेश आश्रित पार्टीके केन्द्रीय अध्यक्ष सब ओतऽ जनकपुरमे वा काठमाण्डूमे कहियो सामूहिक रूपसँ दबाव देले हुए जे मधेशके युवा सबके नागरिकता नहि छै, एहि चलते परेशानी भऽ रहल छै, मधेशके मे रोजगारी नहि छै ताहि चलते परेशानी भऽ रहल छै, मधेशमे व्यापारके सम्भावना घटैत जा रहल छै ताहिके चलते परेशानी? कहियो अहाँके याद अइ? ओकर सबके जम्मा दूटा काज छै। देखियौ, मधेशमे आके उग्र भाषण देबऽके, पहाड़मे जाके उग्र गुलामी करऽके। हम फेर अपने के दोहराए जे मधेश में आके समाजवाद के भाषण करबे के, काठमांडू में जाके मसाजवाद के भाषण देबे के। मसाज पाल मतलब की? पत्ते लगाबे के, खुशी करे के। बड़का दल सब, बड़का दल पार्टी के अध्यक्ष सबके, देशी विदेशी शक्ति सबके। हमरा बताउ ने, मधेश आंदोलन में ई कहल गेलैए जे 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 शहादत हेतै ओकरा सबके परिवारके रोजगारी भेटतै, 50 लाख पाइ भेटतै, कहल गेल छलै ने? भेटलै? न्याय तऽ भेटे नहि रहल छै, पाइ तऽ दूरके बात छै। नहि, प्रदेश सरकार दऽ सकै छलै ने। ओना दऽ रहल छै। केकरा देलकै? जे रोजगारीमे, शहीदके परिवार सबके रोजगारीमे पैसा अस्थायी वितरण समय समय करिते आबि रहल छै। रोजगारीमे अस्थायी नियुक्ति स्थायी समाधान छै? हमरा बताउ ने, 62-63 के बाद अभी तक ले हमरा अहाँ एकोटा बेसी नहि चाही, हमरा एकोटा एहन विद्यालय बता दिअ जे काठमांडूके बूढ़ा नीलकंठके तुलनामे मजबूत हुए, जे मधेसी नेता सब नीतिगत रूप से खोल देले हुए। एकोटा बता दिअ, एकोटा अस्पताल बता दिअ जे धरान जकाँ अस्पताल खुलल है, एकोटा बता दिअ, एकोटा सड़क बता दिअ। प्रयास तऽ कऽ रहल छै ने, मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान स्थापना भेलै, कतेक साल प्रयास कऽ रहल छी, लागि रहल छी, काज कऽ रहल छी, नया संरचना छै, टाइम तऽ लगतै। कए बेर समझौता मात्रे 35टा भेल छै बड़का पार्टी से। समग्रमे की छै जे वैधानिकता एकटा विषय छै, सामाजिक स्वीकृति दोसर विषय छै। ई जनकपुर जे संसारके गणतंत्र सिखलकै, राजा जनकके समयमे जनगणतंत्र छलैए, सारा संसारके गणतंत्रके परिभाषा सिखाबैवला ई भूमि, पुण्य भूमि जनकपुर, जतऽ महिलाके चर्चा नहि होइ छलै संसारमे, महिलाके वस्तुके रूपमे प्रयोग होइ छलैए, ओहि समयमे विदुषी गार्गी कैबिनेट मंत्री छलखिन हेँ। ओ जनकपुर जतऽ न्यायके अवधारणा शुरू नहि भेल छलैए, ओहिठाम एहिठाम पंचायत लगै छलैए। ई जनकपुर जतऽ बौद्धिकताके छलफल विश्वभर कतहु नहि होइ छलैए, ओहि समयमे अष्टावक्रके शास्त्रार्थ होइवला ई जनकपुर, जे जनकपुर शान्तिके, सम्मानके, गणतन्त्रके, महिला अधिकारके, प्रजातांत्रिक बहसके संसारके संदेश देलकै। जहिया बैंकके अवधारणा नहि शुरू भेल छलैए तहिया एहिठाम गुठी छलैए। हँ, गुठीके सम्पत्ति नेता सब हड़प लेले छै, पत्रकार सब हड़प लेले छै, एहिठामके व्यापारी सब हड़प लेले छै, ओ फेर अलग विषय छै। लेकिन बैंकके अवधारणा जहिया विश्वमे शुरू नहि भेल छलैए ओहि समयमे एहिठाम गुठी छलैए। बैंकिंग अवधारणाके जन्मदाता ई जनकपुर। ओ जनकपुर कतऽ छै? पूरा बस्तीमे गन्दा छै, वैचारिक कोनो विषय नहि छै, लोगमे असहिष्णु व्यवहार भऽ गेल छै, भ्रष्टाचार चरम सीमामे चलि गेल छै, जातिवाद चरम सीमामे चलि गेल छै, बुद्धिजीवी सब नुकायल फिरै छै। मधेशके एकटा ई समस्या आबऽमे, एहन किसिमके समस्या आबऽमे, या कही जे हिसाबसँ समग्र विकास हुअके चाही या कही एक एक बत्ता हुअके चाही सेहो नहि देखल जा रहल छै। ई जातिवादके विषयमे अपने की कहबै कि जातिवाद मधेशमे एकटा कुटि कुटि कऽ भरल छै, पहिले एक ठाम छलै, अखन तऽ पसरि गेलै। आओर देखियौ, समग्र मधेशमे एगो जे एकटा ज्वलंत उदाहरण छै, जखन 12 के चुनाव भेलै हँ ताहिमे प्रत्यक्ष रूपमे देखल गेलै, खुला रूपमे देखल गेलै जातिवाद। देखियौ, जोन जातिके नाम पर लोग जातीय राजनीति करै छै, अल्पकालीन रूपमे बुझाइ छै जे ओकरा लाभ कऽ रहल छै, लेकिन दीर्घकालीन रूपमे ओ क्षति होइ छै। जातिवाद, आरक्षण ई ओही समाजके उहे जातके विरुद्ध शासक द्वारा प्रयोग कयल गेल हथियार होइ छै अपनेके। तऽ जातीय राजनीति जे करैत हुए ओ अपनो जातके अहितमे करै छै। तऽ व्यक्तिके विकास समाजके विकास नहि छै। एगो व्यक्ति मतलब कोनो मधेसी राष्ट्रपति भऽ जेतै ताहिसँ सम्पूर्ण मधेसीके अधिकार नहि भेटतै। कोनो महिला प्रधानमंत्री भऽ जाय, राष्ट्रपतिए भऽ जाय, ताहि चलते सब महिलाके अधिकार नहि भेटतै। समभाव समन्याय अलग विषय छै, जायके चाही सबलीकरणमे, लेकिन हिनका सबके एकटा दायित्व भेटल छै जे कथी कऽ कऽ मधेश कमजोर हेतै, अहाँ सब करू आओर हमरा सङ्गे रहिके सरकारमे रहू। तऽ देखियौ, कोनो भी पार्टीके अहाँ नाम लऽ लिअ, हिनकर सबके काम की छै जे मधेशके कमजोर केना हेतै, धार्मिक राजनीति कयलासँ हेतै, जातीय राजनीति कयलासँ हेतै, भ्रष्टाचार कयलासँ होतै, मधेशके सीमा घटौलासँ होतै, वा मधेशमे जनताके संघीयताके प्रति वितृष्णा लौलासँ हेतै, वा की कयलासँ हेतै? अखन देखल जाय तऽ विशेष कऽ कऽ सोशल मीडियाके बात करी तऽ अधिकतरके इच्छा छै कि देशमे संघीयता खारिज भऽ जाइ छै। संघीयता अपने आपमे खराब अवधारणा नहि छै, सुन्दर चीज छै जे सरकार अहाँके आंगनमे हुए, सरकार अहाँके लगमे हुए। जेना अपने कहलियै ने सब चीज कहलियै, ई नहि भेलै ओ नहि भेलै, बहुत सारा बात सब कहलियै, मधेशेके विषयमे कहलियै, बहुत सारा बात सब ई नहि केलकै ओ नहि केलकै नहि मधेश सरकार, तऽ कतहु ने कतहु वहीके परिणाम स्वरूप जे एकटा जनतामे ई आबि रहल छै कि किया चाही संघीयता, किया चाही प्रदेश सरकार। देखियौ, भनसामे तरकारी काटयके लेल एकटा हथियार रहै छै सबके भनसामे। ओहिसँ अगर अहाँ तरकारी कटबै तऽ तरकारी सुन्दर भऽ जेतै। उहे चीज प्रयोग कऽ के अगर अहाँ आदमी काटऽ लगबै तऽ गलत हेतै। नेतृत्व खराब भेलै, नियत खराब भेलै। संघीयता अवधारणा वा संघीयताके नीति अपने आपमे खराब नहि छै। ओहि चीजके अधिकतम दुरुपयोग करबै, जे चीज जनताके लेल आयल छै ओकरा अहाँ कार्यकर्ता भर्तीके रूपमे लबै लगबै। जे सुविधा जनताके भनसामे पहुँचैके चाही ओ सुविधा अहाँ अपन घरमे लऽ जेबै। एहिमे दोष के कर छै? नेताके। मानि लू एकटा नेतृत्व परिवर्तन, एकटा नेतृत्व परिवर्तन होइ छै, ओहिके बाद दोसर परिवर्तन, दोसर नेतृत्व अबै छै, ताहिके बाद तेसर नेतृत्व अबै छै। परिवर्तन तऽ परिवर्तन नहि आबि रहल छै, मतलब व्यवस्था खराब छै या जनता खराब छै, जे वोटर छै ओ खराब छै। देखियौ, परिवर्तन के नारा मधेश आश्रित दल दऽ रहल छै ने, छै नहि, शुरूसँ दऽ रहल छै। हमरा बता दिअ, 62-63 में जोन पार्टी के जे अध्यक्ष छलैया आइ ओ पद छोड़लै, ओकरा परिवर्तन नहि होयके चाही? ओ पार्टीमे दोसर कोनो योग्य नेता नहि छै, आजीवन वएह अध्यक्ष रहतै? सर्वसम्मत चयन कऽ दै छै तऽ की करबै तुम? मधेश पार्टी व्यवस्थित नहि छै, नियंत्रित छै। सब दिन वएह अध्यक्ष रहतै या वएह परिवर्तनके भाषण देतै, सब दिन वएह भ्रष्टाचार करतै, वएह भ्रष्टाचार विरोधी भाषण करतै, सब दिन वएह जातीय राजनीति करतै, वएह समाजके विकासके लेल बजतै। कतऽ भेलै परिवर्तन? नागरिकके भनसामे कोनो परिवर्तन भेल छै? नागरिकके जीवनमे कोनो परिवर्तन भेल छै? आर बता दियौ। तऽ एहिमे नागरिक सचेत नहि भेलासँ ई भऽ रहल छै कि जाहि हिसाबसँ परिवर्तन हुअके चाही, जनअपेक्षाकृत काज हुअके चाही, ओ नहि भऽ रहल छै। असुरक्षित छै नागरिक, अपने गाममे असुरक्षित छै, अपने पड़ोसीसँ असुरक्षित छै, अपने राज्यसँ असुरक्षित छै। कनिक आओर निर्मम शब्दमे कहल जाय तऽ समग्रतामे अगर देखबै तऽ एहि नेपालमे, एहि देशमे देशके विरुद्ध दल सब संचालित छै, देशके विरुद्ध दल सब संचालित छै, राज्यके विरुद्ध सरकार सब संचालित छै, ज्ञानके विरुद्ध बुद्धिजीवी सब संचालित छै, नीतिके विरुद्ध नेता सब संचालित छै। तब केना हेतै विकास? तैँ नहि भेलैए। जी, आब एकटा बड़का विषय जे नेपालमे पछिला समय उठलैए, जे बहुत चर्चा रहल छै, नकली भूटानी शरणार्थी प्रकरण। एहि प्रकरणमे बड़का बड़का जे कहल जाइ छै बड़का माछ नहि पकड़ाइ छलै नेपालमे, से पकड़ाइके शुरू भेलै। एहि प्रकरणके विषयमे अपने की कहबै? सरकार बहुत नीक काज कऽ रहल छै, जे पहला बेर एकटा अनुभूति भेलै कि देशमे सरकार छै। एकर दूटा आयाम हम देख रहल छी। एकटा की छै जे राज्य मजबूत भऽ रहल छै, ओकर संकेत छै। राज्य सरकारमे राज्य मजबूत भऽ रहल छै, ओहि चीजके ई संकेत छै। दोसर, ई भूटानी प्रकरणमे कोनो मधेश आश्रित दलके नाम अभी तक नहि आयल छै, अभी तक नहि आयल छै। लेकिन ई गलत भेलैए, ई नेपालके विरुद्धमे भेलैए, अपराधीके सजा देबऽके चाही। ओहि विषय पर एकोटा मधेश आश्रित दलके नेता नहि बजलै छै। एमसीसी पर बजलकै जरूरी छै कहिके, जे एमसीसी के तारमे छुअल हवा भी जनकपुर नहि आबऽवला छै, ओहि पर 2 कदम आगू जाके बजलकै जरूरी छै। एहि भ्रष्टाचारके विषयमे मौन छै। किया किया मौन छै? एहि लेल जे अहाँके मालिक सब फंसऽवला अइ, ताहि लेल कि अहाँके दाता अभी तक संकेत नहि देलक, ताहि लेल किया मौन छै अहाँ? ई देश हमर सबके नहि छै? अपने जे हिसाब कहलियै फंसऽवला है, मतलब कि आओर किछु आदमी पकड़ैवला छै से अपनेके लगैए? देखियौ, गलत जे कैले होय पकड़ायके चाही, चाहे कोनो पार्टीके नेता होय, कोनो पार्टीके नेता होय, कोनो पार्टीके पत्रकार होय, कोनो पार्टीके वकील होय, कोनो पार्टीके न्यायाधीश होय, कोइ होय, अपराध करै छै सजा भेटैके चाही। एहिमे समझौता नहि होयके चाही। राजनीति और अपराध अलग अलग विषय छै। अपराधी नहि पकड़ाइ छलै ने एहिसँ पहिले नेपाल। अखन अहाँ तखन अपराधी ओहिमे बड़का जे उच्च स्तर के जे अपराधी सब छै। अहाँ चर्चा केलहुँ जे अखन पानि नहि भेटै छै हाईवे क्षेत्रमे, गर्मी महिनामे नहि भेटै छै, चैत बैसाख। लेकिन अहाँ ई बात नहि चर्चा केलहुँ जे चूरे के गिट्टी बालू खन खन के बेचऽवला कोनो काठमांडू से लोग नहि आयल छै। लकड़ी चोरा चोरा के बेचऽवला कोनो काठमांडू से लोग नहि आयल छै। एहि जगह लोक छै। तऽ अहाँ चूरे विनाश करबै तऽ प्रकृतिके प्रभाव तऽ अहाँके पड़तै नहि। अहाँ बालू गिट्टी अवैध चोरी निकासी करबै, कएटा माननीयके हम देख लै छी यौ, प्रदेश सरकारके लोक सबके जे अपने डोजर रखले छै, अपने लोडर रखले छै आ खोला खनि खनि के खनि खनि के बेचै छै। आ वएह भाषण करै छै, वएह भाषण करै छै जे पानि भेटैके चाही कहि कऽ, चूड़ेके संरक्षण होबाके चाही। ताहि पर तऽ गाछो रोपि दै छै, बजटोमे से खा लेतै। अहाँ अपन समाजके विरुद्धमे, अहाँ देखियौ, युवा सबके विदेश पठा रहल छी, अहाँ समाज बिगाड़ि रहल छी। विद्यार्थीके चीज चोरबा रहल छियै, अहाँ मौन छी। हमरा बता दिअ ने, 8टा जिलामे कोनो जिलाके एकोटा सेंटरमे एकोटा नेता जे खड़ा होके कहे जे हमर समाजमे चीज चोरी नहि होय देबै। हमरा बता दिअ जे एकोटा सांसद, चाहे प्रदेशके होय चाहे संघके होय, ई कहले हुए जे हमरा क्षेत्रसँ युवा सब विदेश नहि जेतै, हम संसदीय विकास कोष से हम एहिठाम उद्योग खोलि देबै। एकोटा 64 से लेके 80 तक ले कतेक साल भेलै? 16 साल। एकोटा सांसदके बता दिअ जे ई कहले हुए जे हम संसदीय विकास कोष से हम अपना क्षेत्रमे हम रोजगारीके लेल ई काज कऽ रहल छी जे हमरा क्षेत्रसँ युवा सब विदेश नहि जेतै। आब नहि, हम आबि रहल छी, हम आबि रहल छी, हम आबि रहल छी। हमरा बता दिअ जे एकोटा सरकार ई कहले हुए जे हमरा गामके एकोटा बहिन बेटी अब अनपढ़ नहि रहतै, ओकरा लेल महिला विद्यालय हमसब खोल रहल छी, बाल उद्यान खोल रहल छी। अहाँ केकरा लेल राजनीति कऽ रहल छी? नहि, नीति तथा कार्यक्रम तऽ बहुत सारा बात सब होइ छै, हम लागू नहि काजक होइ छै, बात कऽ रहल छी, कार्यान्वयन होइ भाषणके छै। नहि। जी, काज, हम काजक बात कऽ रहल छी, भाषणके नहि। अहाँ कहै छियै जे मधेशके दोहन करै छै बड़का पार्टी सब, आओर अहाँ ओकरे गुटमे समावेश भऽ कऽ चुनावमे जाइ छियै, ओकरे गुटमे समावेश भऽ कऽ विपक्षमे जाइ छियै। किया? लोक मूर्ख छै? जनकपुरमे मधेशीके लेल पहाड़ी दुश्मन भऽ गेलै आओर काठमाण्डूमे अहाँके हित भऽ गेल। अहीं सिखबै छियै? 62 63 के बाद मधेश से भगाओल गेल पहाड़ी सबके विषयमे प्रदेश सरकार किया नहि बजै छै? ई मधेश मधेशी मात्रेके छै? सबके छै, सबके छै। अगर प्रदेश नंबर 2 मे लहान छै, ढलकेबर छै, सिमरा छै, लालबन्दी छै, नवलपुर छै, चौपुर छै, तऽ पहाड़ियो सब छै ने, तऽ प्रदेश सरकारमे अहाँ पहाड़ीके मंत्री किया नहि बनबै छी? अहाँके केन्द्रमे समावेशी चाही, एहिठाम नहि चाही। ओहिठाम अहाँ हल्ला बवाल करै छी जे मधेशी मंत्री किया नहि बनलैए, एहिठाम अहाँ एकोटाके नहि बनबै छी। अहाँ केकरा ठकि रहल छी? अहाँ अपने विरुद्धमे राजनीति कऽ रहल छियै। जी, अपनेके की लगे ई जे अखन जे बड़का चर्चाके विषय छै भूटानी शरणार्थी प्रकरणके विषयमे, ताहिमे सरकारके वाहवाही किछु भऽ रहल छै। अपने कहलियै राज्य नीक काज कऽ रहल छै, से अपने कहलियै। आब ई आओर पसरतै या कही आओर इशू सब जे जे आओर जे भ्रष्टाचारके केस सब छै, जे आवाज माते बजै छलै मात्र कि ई छै, ई छै, ई छै, लेकिन आब ओहो सब एहि दायरामे एतै कि केना लगै अपनेके? देखियौ, संसदमे कुछ सांसद जीवित रूपसँ प्रस्तुत भऽ रहल छै जे देशसँ प्रेम करै छै, जे दलसँ ऊपर उठल छै। एहन 1 दर्जनसँ बेसी नया दलके युवा नेतृत्व कहल पूर्णो दलके लोक सब छै जे अभी बुझि गेलै जे राजनीति देशके लेल होइके चाही, विदेशके लेल नहि। जे बुझि गेल छै ओ अपन माटि पानिके लेल, अपन देशके नागरिकके लेल बजनाइ शुरू कऽ लै। तऽ अखन बजनाइ शुरू कऽ लैए, धीरे धीरे ओ सब करनाइ शुरू करतै। एकटा सुदन किराती जे मंत्री छै अखन, हुनकर कार्यशैली देखू कतेक नीक अइ। प्रेम सुवालके देखियौ, ज्ञानेन्द्र शाहीके देखियौ, बहुत एहन लोक छै कतेक नीक बजै छै, कतेक नीक कऽ रहल छै। परिवर्तन दोसर तरफ देखियौ, परिवर्तनके आभास भऽ रहल छै। दोसर तरफ देखियौ जे जे समाजके जिम्मा लेले छै ओ भ्रष्टाचारके विषयमे मौन छै, कहलक हम बजबै तऽ हमहूँ कैले छी, फँसि जायब। जातिवादके विरुद्धमे धार्मिक विषयमे सब मौन छै। किया? ई तऽ एतेक सुन्दर प्रदेश छलैए मध्य प्रदेश, ई बाँकी 6टा प्रदेशके ई अन्न दऽ सकै छै। ई प्रदेश एतेक सम्भावना छै, एतेक बौद्धिकता छै एहि प्रदेशमे, एतेक युवा सब छै एहि प्रदेशमे। दुबई कतारमे अपनेके माटि नहि भेटै छै, पानि नहि भेटै छै, ओतऽ जंगल लगा देलकै। ओ युवा सब ओतऽ अगर सदुपयोग कयल जाय क्षमताके, बेसी नहि, सिर्फ 2 साल संसदीय विकास कोषके पैसा वा प्रदेश सरकारके बजट जे छै ओ उद्योगमे अगर लगानी कर देल जाय तऽ समाजके लोकसब अपना गाँवेमे काज करतै, बाल बच्चाके संगे रहतै, वृद्ध माँ बापके छोड़ि कऽ नहि जाय पड़तै, नवविवाहित महिलाके अपने तऽ छोड़ि कऽ एतऽ नहि के जाय पड़तै। प्रदेश प्रमुख रहि चुकल छै ने, नीकसँ देखने होबै ने प्रदेश सरकार केना कऽ काज करै छै, जे कार्यकारी नेतृत्व होइ छै ओ केना कऽ काज करै छै, केना कऽ काज केने रहै। एक तऽ छोट अवधिमे अपने रहलियै प्रदेश प्रमुख, लेकिन किछु तऽ देखने होबै ने जे बजट अबै छै तकरा केना कऽ ई परिचालन करै छै, बजटके केना कऽ परिचालन करै छै, एकर कार्यान्वयनके अवस्था केहन रहै छै, की देखलियै अपने? देखियौ, जनमुखी काज नहि देख पैली हम, बहुत कम समय रहली। एहन कोनो उदाहरणीय काज जे जनताके लागे जे ई हमर सरकार अइ, तेहन काज खासे हमरा देखैके मौका नहि भेटल, कैलाकि बहुत कम समय हम छलियै। लेकिन सिर झुकाबैवला काज सब, भ्रष्टाचारके विषय, जातिवादके विषय, भागबण्डाके विषय, अपशब्द अव्यवहारिक विषय, जातीय सांप्रदायिक दूरीके विषय, ई सबसे तऽ सब जानकार छै, अहूँ जानकार छी, आम लोग भी जानकार छै। हम खाली अपनेके ई आग्रह करै चाहै छलियै जे जतेक प्रदेश छै देशमे, 7टा प्रदेशमे से सबसे उत्तम, सबसे बेसी सम्भावना एहि प्रदेश और सबसे बेसी आकर्षण एहि प्रदेशके छै। करो तऽ बहुत चीज कयल जा सकै छै। जानकी मंदिरके मात्र पर्यटन कऽ देला से अगर ई घोषणा कऽ देल जाय कि जनकपुरमे दारू मांस नहि भेटतै, शुद्ध शाकाहारी जगह रहतै, देखियौ विश्व भरके हिन्दू सब एहिठाम एतै, जनकपुरके सफा सुन्दर बना दियौ, लोग घूमऽ एतै। लेकिन हम दावाके साथ कहि सकै छी जे जनकपुरके 79% बुद्धिजीवी और नेताके नहि पता छै कि एहिठाम से रामधुनीके सम्बन्ध की छै, एहिठाम से गलेश्वर महादेवके सम्बन्ध की छै। पोखरा से जहाँ मुक्तिनाथ जाइ छियै तऽ ओहिठाम एकटा गलेश्वर महादेव छै, जतऽ भगवान भरत ई गला तक पानिमे डूबिके तप करते करैके क्रममे देहान्त भऽ गेलखिन। तऽ गला तक पानिमे डूबल छलखिन हँ तप करैके क्रममे, ओहि चलते ओकर जगहके नाम गलेश्वर पड़लै। एहिठाम रामधुनी कहिके जगह छै सुनसरीमे, जतऽ भगवान राम धुनी शुरू केलखिन, आइ तक ओ धुनी निरन्तर भऽ रहल छै। अपनेके राजा जनक माँ सीताके लऽ कऽ जाइ छलखिन हँ चतरा, तो ओहिसँ कनिक ऊपर सैना मैना पहाड़ छै, जतऽ अखनो भग्नावशेष अवस्थामे ओहिठाम एकटा महल छै, जे माँ सीता जाइ छलखिन हँ ओहि महलमे आ लौटैके क्रममे, मतलब हिमालय दर्शन कयलाके बाद कौशिक नदी, जखनी कोशी नदी कहै छी, चतरामे स्नान कऽ कऽ लौटै छलखिन हँ। ई सम्बन्ध सबके विषयमे, वाल्मीकिके सम्बन्ध, ठोरीके सम्बन्ध, ई सम्बन्ध सबके धार्मिक पर्यटनके बात हम खाली अपनेके आग्रह केलहुँ हँ जे धर्मके मामलामे पर्यटनके व्यापार जोड़ देबै तऽ एहिठाम कोनो युवाके विदेश नहि जाय पड़तै। खाली काज नहि भऽ रहल छै ताहि दुआरे, काज नहि भऽ रहल छै ताहि दुआरे किसी ने वितृष्णा चलि आयल छै संहिता पर, से नहि आबक छै, स्वाभाविक बात छै। पेट पालऽ के लेल, परिवार चलाबऽ के लेल अगर गाँव छोड़ के जाय पड़े, देश छोड़ के जाय पड़े, एहिसँ बेसी लज्जाके विषय की हो सकै छै? जी एकदम। आब अन्तमे सेहो चलि आयल छी, ई जे अपनेके की लगै, ई किछु लोक इहो कहि रहल छै कि जेनाकि बालकृष्ण खाड़, अटू बहादुर राय माझी, ई सब बड़का बड़का उच्च पदस्थ व्यक्ति सब पकड़ेलाके बाद आब ई केस रुकि जेतै, या कहीं एहिके बाद कोनो किछु हेतै उथल पुथल एहि केसमे, से नहि हेतै सेहो कहल जा रहल छै। अपने की लगै? देखियौ, अखन 1-2 सालके भीतर एहि देशके बहुत एहन पत्रकार छै जे कोनो पार्टीमे लगलाके बावजूदो पत्रकारिताके धर्म निर्वाह करैके लेल आगू बढ़ि गेल छै। बहुत एहन वकील छै जे पार्टीमे लगलाके बावजूदो एहि देशमे कानूनी शासनके लेल आगू बढ़ि गेल छै। बहुत एहन बुद्धिजीवी छै जे काल्हि तकले ज्ञान पापीके भूमिका निर्वाह करै छलैए, द्वन्द्व उद्यमीके भूमिका निर्वाह करै छलैए, अखन माटि पानिके लेल बजनाइ शुरू केलकै। तऽ खाली नेता मात्रके चलखेल कयलासँ ई मुद्दा रुकयवला नहि छै। दोसर, ई मुद्दा कोनो नेपाली संस्था सब बाहर उठौले छै एहनो बात नहि छै। एहि मुद्दामे जोन देशके सरोकार छै ओ देशके बढ़िआँसँ एहि मुद्दाके पछाड़ी हाथ छै और कैस के दबाव छै, अमेरिका के दबाव छै और कैस के लागल छै, कैस के लागल छै। ताहि लेल ई नेता सबके उन्मुक्ति नहि भेल, मतलब एहिसँ उपरो जेतै से अपने लगे। दोसर विषय, कानूनी उन्मुक्ति भेटियो जाय सामाजिक बहिष्करण एहि नेता सबके राजनीति समाप्त कर देतै और ई पार्टीमे लागल बाकियो नेताके हकमे जरूरी छै जे अपराधी प्रवृत्तिके नेताके सजायके माध्यमसँ लगेला पर ओ पार्टी सफा हेतै और नीक लोक सब पार्टी में प्रवेश करतै, देश सफा होतै। भ्रष्टाचारीके जात नहि होइ छै, धर्म नहि होइ छै, लिंग नहि होइ छै, भ्रष्टाचारीके समुदाय नहि होइ छै। भ्रष्टाचारी सिर्फ भ्रष्टाचारी है, ओकरा सजाय भेटैके चाही। अपराधी सिर्फ अपराधी है, ओकरा सजाय भेटैके चाही। अहाँ समाज सफा नहि करबै, कानूनी राज्यके स्थापना नहि करबै, जोन समाजमे शिक्षा, स्वास्थ्य, न्याय पूर्ण रूपेण समान स्तरके और निःशुल्क नहि भेटतै, ओ समाज गणतंत्रके अनुभूति नहि कऽ सकै छै। जी, अपनेके की लगै ई जे अख्तियार जे काज करै छै, अख्तियारके काज या कही अख्तियारके जे हिसाबसँ एहि विषयमे पकड़ऽके चाही, धरपकड़ करऽके चाही, या जकरा बड़का माछ कहल जाइ छै ओकरा सब पर कार्रवाइ करऽके चाही। तऽ छोट छिन 2-4 हजार कोइ घूस लै छै ओकरा जाकऽ पकड़ि लै छै, नहि तऽ तेहन काजमे बेसी इन्वॉल्व रहै छै अख्तियार। कतौ ने कतौ अख्तियारके जे हिसाबसँ काज करऽके चाही, ओकरा जे मैंडेट देने छै ओ काज नहि कऽ रहल छै। कोना काज करतै, कोना काज करतै? अब देखियौ, निजामती कर्मचारीके अहाँ अख्तियारमे सर्वे करै, अपने कहिए देली कि सरकारके दबाव एलै, मतलब विदेशके अमेरिकाके दबाव एलै तब अखनका ई जे केस छै भूटानी शरणार्थीवला केस आगाँ बढ़लैए, नहि तऽ इहो दबि जेतै। हम अख्तियारोके विषयमे अपनेके बता दै छी। निजामती कर्मचारीके अहाँ अख्तियारमे सर्वे करै छी, काल्हि भऽ कऽ तऽ ओकरा निजामतीमे जाइके छै, तऽ कोनो कर्मचारी पर कलम कोना चलतै? अहाँ राजनीतिक भागबंडामे अख्तियारके पदके नियुक्ति करै छी, जोन आदमी जोन पार्टीसँ छै, मतलब 5टा पदाधिकारी छै तऽ अहाँ 5टा पार्टीसँ लै छी, तऽ भ्रष्टाचारी तऽ वएह पार्टीके लोक छै, चाहे वड़ामे होय, चाहे गाँवपालिकामे होय, चाहे प्रदेशमे होय, चाहे संघमे होय, तऽ पार्टीके संरक्षण करैके जिम्मा ओकरा छै, तऽ केना न्याय हेतै, केना काज करतै? अहाँ कऽ रहल छी दलीयकरण, खोज रहल छी राष्ट्रीयकरण, फरक छै ने। एहिमे सुधार केनाइ आवश्यक छै। देखियौ, सुधारके लेल बहुत जरूरी की छै जे एहि देशमे बहुत एहन अनुसन्धानके निकाय सब छै, अतेक बेसीके जरूरी नहि छै, एकेटा मजबूत निकाय बना दियौ। राष्ट्रीय अनुसन्धान छै, अख्तियार छै, सम्पत्ति शुद्धिकरण छै, मालपोतमे एहन आयोग छै, 10-11 टा एहन आयोग सब छै देशमे। ई सबके एकटा बना दियौ और ओकर सेवा अलग कऽ दियौ जे ओहिमे से एहिमे सरुआ नहि हुए। दबाव प्रभावसँ मुक्त राखू। स्वाभाविक छै, अगर अहाँ नियुक्ति बिना दबावके करबै तऽ काज बिना दबावके हेतै। सवाल की छै ने जे अहाँके राजनीतिके केन्द्र की है, हमरा बता दिअ ने। अहाँ जे सवाल केलहुँ हमरा संगे, हमरा बता दिअ जे एहि जनकपुरमे प्रदेशो सरकार छै, एहि जनकपुरमे अख्तियारो छै, ढलकेबरमे छै ने। अहाँके कहियो याद अइ, बर्दिवासमे अहाँके कहियो याद अइ जे प्रदेश सरकारके मंत्री सब वा प्रदेश सरकार अख्तियारके लोकके बजाके, मीडियाके बजाके, इंटेलेक्चुअलके बजाके कहले होय जे भ्रष्टाचार कतहु छै तऽ हिनका जानकारी करियौ, और अख्तियारवलाके कहले होय जे बिना डगमगाके काज करू, काज करू, हमसब अहाँके संगे छी। कहियो अहाँके याद अइ? अइ तऽ कहि दियौ दर्शक सबके। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, नमस्कार। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर राजेश अहिराज, मध्य प्रदेश के निवर्तमान प्रदेश प्रमुख तथा राजनीतिक विश्लेषक। आइ हुनकासँ समसामयिक राजनीतिक विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।